खखरी शीर्षक कविता के छै खखरी। खखरी भऽ रहल छैक लतखुर्दन। खखरी भऽ रहल छैक लतखुर्दन, ओसा फटकि कतियाओल गेलैक ओकरा एना जेना ओ बारल हो समाजसँ। कहियो ओकरो आँखिमे निकलल छलै सेहन्ताक कनोजरि, हरखक पलारमे चुभकैत ओहो देखने छल एकटा स्वर्णिम स्वप्न। कहियो ओकरो आँखिमे निकलल छलैक सेहन्ताक कनोजरि, हरखक पलारमे चुभकैत ओहो देखने छल एकटा स्वर्णिम स्वप्न। मुदा बिखाह माटिक डांग घबाह कऽ गेलै तेना जेना थकुचि देने होइत दैव समयक पसाटसँ आ ओकर सबटा भरोस निछा गेल होइत मास पूरऽसँ पहिने। वाह वाह वाह। खखरी करुण भासमे हुकरैत पूछैया प्रश्न। खखरी करुण भासमे हुकरैत पूछैया प्रश्न, मानल जे झरकि गेल अछि हमर आत्मा, नहि भऽ सकै छी भविष्यक बिया, मुदा हमर अपराध फरिछौट करबाक चाहियनि दैवके। आब नहि बर्दाश्त छै खखरीके अपन उपेक्षा। संभव छैक जे हीनताक भार तर संभव छैक जे हीनताक भार तर छानि बैसाय ओ अपराधक पेनी। आब नहि बर्दाश्त छै खखरीके अपन उपेक्षा। संभव छैक जे हीनताक भार तर छानि बैसाय ओ अपराधक पेनी आ कालांतरमे कोनो आतंकी संस्थाक सरगना बनि समाजके हृदयमे टोभैत रहए भयान डर, ओ खखरी जे बेर बेर होइत रहल अछि हमरा अहाँक बीच अवहेलित अपमानित। वाह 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 वाह।